ए कथी होइ छियै या? मेकअप करै छी कने। मेकअप करै छी? हाँ। तऽ मेकअपे करब कि खाली मेकअपे करे पे रहब और कोनो काम धंधा नहीं है आके? सबटा है? काम। मुंह लगू जब पढ़ने लगिएगा। रुकू ना, लिपस्टिक। फेर कहै छी जेबे कि ना? भरि दिन चिपिस्टी सटने रहिया जे उठ ले जे। जाइ छी। जे बैठ। सबटा काम कर देना तो ये पेरनी में पेर दे। सबका काम करके नाम ले अबे हम। जा जल्दी, जा जल्दी। दिन मुंह देखलक कान देखलक। कतऽ जाइ छा? पानी लाबऽ जाइ छै। चाह लऽ कऽ आबऽ गऽ जल्दी। अखने चाह पीबै? हाँ, जल्दी चाह लऽ कऽ आबऽ गऽ। पानी लाबऽ जाइ हब कहाँ दोनी, जल्दी चाह लऽ कऽ आबऽ। ए कथी होइ छै? देखी नहीं छी? हाँ, कथी कथी देखी नहीं छी? कहाँ कुछो है? काम कर छी पानी। खाना दी भैया। भरि दिन कोनो काम माय खाय ले तू सब। कहाँ खैलिया? है। जल्दी से नहीं तऽ करबे ने करे छै भात। खाय ला लाबा ना, भूख लागल आयो हवे। तू भूखले जो। हाँ तऽ। आ उ छोरी का है ममता? वो इन्हें कहीं होते। के टंगरी आइ में गे। रोटी के तेल लगबैत रहै छै। आगे तू न खाय ले छी अखनी देख ले। नहीं नहीं खेना छी, भनसा करबे न करना छै बिहाने से। आगे कप पोत बिहान से कथी करै छी तू के? सबटा काम धंधा कहबे कैलियै, आब खाना बनि गेली तऽ आब दै छी ना खाय लए। देखली? एकरा चटके न है, ई अंडी के तेल लऽ कऽ लगबैत रहै। नहीं, मेकअप कर छला छत में हाँ। जाके। ई सब बाबू के काम है। कथी है ये करै जाऊ? रे कहियो टाइम पर दै छौ खाना बना कऽ? हाँ। कहियो नहीं बना कऽ दै छौ। त कहो ना तू कैला कैला यार। कथी कहिए? कहते कहते तऽ हम थुथुर भऽ गेल हे छी। खार कथी बोलते देबे किना? घर आबऽ खाना जल्दी। सूती भऽ गेल है। हमरा कते भूख लागल, जाउ ना बैठ दे। बैठ। बैठ ला लाबा जल्दी। ले तो बैठ। दे बैठ। हर सर जमावरा करैया ए कतऽ गेले? जय राम जय राम जय जय राम। अब तू जल्दी सब से मतारी, मिला। सब तोरा सबके करनी हो गए चल गए केला ना बात कहैत रहै छै गे। कहत छी रे। नहीं, ओकरा बात के ओहि दिन दू थप्पड़ मारबो कैलियै। हम से करक है। लात के देवता हाथ से सुनी छै। जब जब जमर जब जमर छै दही लात तब सुन तू। देखी छी घर में गेली तऽ कहिते है। लाला लाबै छी। भूख लागल हब। फुर्ती तऽ हेबे नहीं करे एको रति। जल्दी बना के दे खाय लागी। ए कथी बैठू हम? आइ देखो बुच्ची एकरा सबके खेला जते जे परेशान कैले हब ना सब निकालै छै। पहिले के हम छी जे सही करह जेबै, आजकल के कनिया छी हम। देखो बुच्ची सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है। जात जात परेशान कर। लाला लाबै छी। जल्दी लाबा ना, भूख लागल हबा। हाँ तो वो ना वो सुन तो जब तक तू को गाड़ी न सुनी छी तो पेटे न भरी छी मौकी के। आब गाड़ी ककरा पर अबै छै देखो। फुर्ती तऽ हेबे नहीं करे एको रति। आ किस्मत तू हमर डरा देला कथी फुर्ती फुर्ती करे जा। रे कथी करू की जाने गेली जे एहन होते। फुर्तिये न है एकरा। दू फुर्ती कथी रहो जान के वो ना करै छै। एकरा मारऽ पड़तै आब लाठिए लाठी। मारऽ पड़तै। भूख से पेट में मुसरी कूदैया। देखी तऽ है तोरा बाप इहे सिखेने हौ। चप्पल पहन के सबके खाना दिया के। ई कलजुग के कन्या है सेठ ना। के बेटी लागै छौ, सेठ के बेटी छी। दुआर में लाग जा तो मार। गया अभी निकालबे कि ना? निकालबे कि? कनिको डर भर हो जाए। कलजुग के कन्या हवे ना ई। ठंडा लगी ओहि दुआरे। ए ठंडा लाग जाय। तब ब्लैंकेट के मोड़ के पहन ले घर में। ठंडा लगे चुका आदमी तोरे एगो। बाप मतारी यह संस्कार यहे सिखैले हो। सिखैले। चप्पल पहन के खाला दिए लागी। गे हमरा भूख लागल छै बड़ी जोर से। अब बाबू के देबे न कल कहिया फेरा फाड़ी लकैया पीछे ये पे सीढ़ी जाके पड़ैया। तऽ 10 गो फेर मुंह लगबी। अरे छोड़ दे ना, अब खो ना, अभी खो। हटे ना जब तक एकरा एक दो लात ना लग जब ओने सुनी जाए। हाँ, एहने चप्पल निकाल के आबो उनी आ तब खाना दहो। ई हाँ। बढ़िया होय छै। आ खाना आब। अब खाइ छी, अब आ गेलियै स्थिर से, अब खबी ने रे। अब दालि आ गेलै, सब कुछ आ गेलै, भात आ गेलै। जय भगवान, जय भगवान। दाल के स्वाद दूसरे टाइप के लगे छो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। नून कम है कनिका। ई नूने नहि देले है, आइने मिरचाइ बेसी धऽ देले। माय गई। आ ओहिमे ही अथी तेल माय। बेसी धऽ देले। अब छियो हम। अरे कौन करे जाबी? अब छियो हो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे बाप रे बाप। कथी भऽ गेलै एकरा सुन के? की जान तोरा कुछो न कुछो होइ छौ। हमरो पेट मे कनि गड़गड़ करैया। अरे निकालो जल्दी रे, अरे जल्दी निकालो। अरे निकालो जल्दी, अरे जल्दी निकालो, अरे जल्दी निकालो। हटना रे जल्दी। हट न जल्दी निकला ना हो बाबू, निकला ना हो, जल्दी निकला ना, चल जल्दी। खाओ खाओ आप। ये निकाल ना। अरे जवानी ना ना कनी। निकाल ना, दर्द करै हवा। जवानी ना। बाबा बाबा, ये निकाल ना। देखो निकले जो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे अरे निकालना जल्दी रे, अरे अरे निकालना जल्दी। अब रुका ना होते तब ना। अरे बुझाए झाड़ा भागल, निकालना। रुक जा करके दाम धारा। अरे बाप रे बाप, अरे निकालना। ए रुका ना करके दे रहा हूँ। निकला ना हो जल्दी। अरे ये ठहर ना, ये तू कहाँ आ गेले? तू जा जल्दी जा बंधु। ये तू बैठ के जा दे। बाबा निकाल ही ना जल्दी। अरे निकालना। बाबा निकला जल्दी। अरे निकाल जल्दी रे। पेट में दर्द करैया। निकला ना। बाबा पेट में दर्द करै हवा। ओहो बाप रे बाप। तू बाकी छी? गे my गे। जा हम बाकी नहीं छे। पेट में दर्द करैया, कथी भऽ गेल ओ? निकला ना हो। सबके हमरा कथी भऽ गेल हो निकला जल्दी। ठहर ना, ठहर ना। अरे बाप रे बाप रे बाप। ओह भाग जल्दी हो। ये ठहर ना। अरे पेट गुरगुराए रे बा। जा बुढ़िया बना जा ना। जा लगा घूम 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 जल्दी। गे my गे my. निकला जल्दी। अरे बाबा ओहिमे ओ है ओ। गे छौरी गे। ना जा। आया गे गे my गे। निकल ही नहीं। ना निकल मामा निकल। गाय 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 निकलै छै बाबा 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 के अरे जा रे आया ए बाबा आया बाबा अरे अरे निकाला जल्दी रे। अरे बाप रे बाप। बाबा अरे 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 हट रे। अरे हट अरे रुका ना, अरे रुका ना किनका। अरे अरे जरा। आय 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 रुका बाबू। अरे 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 ऊपर से लाल जरा। आय अरे रुका ना बाबा। अरे दादा दादा बाबू हक्का कहा बाबा बाबू बाबू। अरे जरा लाइए। बाप रे बाप। अरे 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 बाप रे बाप। अरे अरे निकाल ना। अरे निकाल ना। अरे अरे वो निकाल ना। अरे के ठहर ना, के ठहर ना, ये हमें झाड़ा ला रहा है बोलो। अरे निकाल ना, अरे निकाल जल्दी। सब कथी करै छी हाल हे भगवान। ये ये कथी भऽ गेलै दवाइयो नहि बाप रे लबै रुके ना। अरे बाप रे बाप। ये पेट गुर बाबू। निकालो जल्दी के। बाबू बाबू निकला छी रुको ना जाओ ने अखनी गे मैं गे मैं आया जल्दी निकालो जल्दी। आ जाके बैठ जब बस में से ना होता गे मैं गे अरे बाप रे गे बाप। भाई ए जा घूमे अखनी अखनी जा जा बस में जा, बस में जा ना हो बस में जा या कते कहि के चिचियाइ जा बाबा बाबा जा ओ बाबू आया ओ बाबू हमरा जाहू न दै छै ओ ओ भगवान। बाबू निकला रहो गे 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 बाबू ओ निकल जाते हो दादा दादा फिर आ जात बाहर में हो बाबू। उठ ना के रुक ना आया ना। हाय निकला रहो हमरा हमरा आया कथी भेलै गे माई आय गे बाबू के गिर पड़ल गई चल चल भी बाबू उठा दे आ कथी भऽ गेलो कथी भऽ गेलै बाबू बाबू गे माय गे उठा दे उठा कथी भऽ गेलै अरे अब बेहोश भऽ गेली रे बउआ। गे कथी भऽ गेलै गे चल बाबू कथी वो त नहीं खा बुढ़वा। चल माई चल आ गेले आ बाबा ए चलो जल्दी। कथी भऽ गेलै सब कोइ के हो बाबू। अरे कथी बाप भऽ रे। गेलै या सब कोइ के हो भगवान। अरे बाप रे। पेट ओ हो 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 पेट में बुझाइ जरा बकटी हवे, बकटी हवे बुझाइ बे। गे दैया हमरो पेट में बकटे हब मारे। गे माई गे गे दैया कथी बगल पेट में बुझाइ बकटी हवे। आ तोरा बकटे जो हमरा त खोकर रही आओ बाबू। बाप रे बाप। हमरा दर्द करिए बड़ जोर। ए तू सब त खेल के खेले, हम बेसी खेलिए किनका। ओ हमरा पेट में बकटे या पूरा भम रही आओ गे माई गे। कथी ध देलकै या खाना में की जाने गेलियै। ए कथी ध देलियै। दोसर के दुख दिए में कते छी सब कोई। बाबा ई काम कर ई काम कर ई काम कर केहन मजा आइली अब। कथी कर लिए एहन जे केहन मजा आइले कहै छी। खाना में छली जमाल गोटा मिला देले। गे माई गे बाप रे बाप। हे दुश्मनी कथी सब दुश्मनी आइए निकाले के चले आके। दादा। हम दुश्मन छी ना अरे जे कहिया काम के करबे दुश्मन करबे। छलियै एकर हाय जाइ छियै गोटी लाबऽ। आय बाप रे बाप। हम गोर लगे छी। अब आइ दिन से अब हरान उरान नहीं करबो। हां जाइ छी दवाई लाबऽ। अब नहीं करबो करब काम दाम कोनो। ए सुन न, चल दवाई लाबऽ। हां चलू जा हमरो लेने आइयो। परेशान छल बुढ़बा बुढ़िया करित। हम तो वही ते प्यार से छलिए डांट देत कोनो शौक से डटित रहली। हां जाइ छी। जेना गधा होई ना, आ गधा पर एते देर जे लाग दै है, तेने हम छलियै घर के गधा बनि गेल। सुनू ना, आ जे भेलै से छोड़ू। अब के बाद जमाल गोटा फमाल गोटा नहीं मिलाएबे, बुझलिए? बड़ी का भाई गए। हाँ, लाल जाओ जाओ टॉयलेट जाओ, पहिले दर्शन कर आवे जमाल गोटा के। लाल भ गेल है। भन्य भ गेल है। अब सुनू ना, हमर क्रिया खाओ, क्या के बाद नहीं मिलाबे। कैला जाओ ऐसे। अब बाबा क्रिया खाइ छी कहाँ दे। के पानी न होती आप। जाओ जाओ। पानी लगे जाओ तो किनका नौकर से फिर स्टार्ट कैलिए अहाँ। के बाप नहीं, सुनू ना, कथी होइए तऽ घासो नहीं जे छछरिया कटबै। तब कथू करब से अहाँ जानू, हम आके नौकर नहीं छब, एकटा काम नहीं करब। कनिका राखो दे ना, वो से घस ले, राख से न हो तो बालवो लाने गए। बोलैत रह। के बाबा ई गमाई गए, हमरा बल के मूस के दवाई दे दे के बाबू। पहले ये कह पड़ी ना जे मूसे के दवाई दे दिया, तो हम मूसे के दवाई दे दीती, खा के सब स्वार्थ भ जीती एक चोटी में। आ बाबा। हाँ बोलो ना सबके ठिकाना। बाप गेलो अमर, तू गेलो अमर, चार बार छिड़ियाइत रह।